हमरा अहाँक जीवनके एकटा बड़का हिस्सा अखन डिजिटल बनि चुकल अछि। फेसबुकमे शेयर कयल गेल तस्वीर हुए वा इंस्टाग्रामके रील्स आ ट्विटरके बहस हुए वा व्हाट्सएपके मैसेज, ई सब हमरा अहाँक डिजिटल संसारके हिस्सा बनि चुकल अछि। मुदा ई जे चलबै छी ओ सब सोशल मीडियाके अकाउंट सब हमरा अहाँक मृत्युके बाद की हैत, ई जिज्ञासा सब केओके भऽ सकैत अछि। संभवतः हमसब एहिके सम्बन्धमे नहि सोचने हैब। सोशल मीडिया अकाउंट सब हमरा अहाँक जीवनके अन्त सङ्गे समाप्त होइत अछि कि ई अनगिनत स्मरणके रूपमे कायमे रहत। लोकके मृत्युके बाद गूगल अकाउंट की हैत? गूगल वा कोनो अन्य कंपनी सब संग एहन कोनो टूल अछि जाहिसँ कोनो व्यक्तिके मृत्युके बाद तुरन्ते जानकारी प्राप्त भऽ सके? यदि कोनो गूगल अकाउंट लंबा समय धरि सक्रिय नहि भेल वा कोनो गूगल अकाउंटके माध्यमसँ Google map, Gmail, Google drive वा सर्च आदि के प्रयोग लंबा समय धरि नहि भेल तऽ ओहन अकाउंट के गूगल निष्क्रिय अकाउंट के सूची में राखि दैत अछि। एहन में गूगल ओ गूगल अकाउंट के मृत्यु भऽ चुकल मानैत अछि। तथापि गूगल में एकटा एहनो सुविधा अछि जाहिसँ प्रयोगकर्ता अपन मृत्यु के बाद अपन गूगल अकाउंट के विभिन्न डिजिटल डेटा ऊपर कोनो हक दोसर के दऽ सकैत अछि। एहिके लेल गूगल संग एकटा फीचर अछि जाहिके माध्यमसँ अहाँ अपना मरला के बाद अपन डाटा ककरो सम्हारऽ लेल वा अपन जीमेल लगायत के अकाउंट ककरो चलाबऽ के लेल दऽ सकैत छी, ई बात निश्चित करैत अछि। गूगल के my account dot Google dot com slash inactive में जाकऽ एहिके प्रयोग कऽ सकैत अछि। एहिमे अधिकतम 18 महीनाके समय निर्धारण कयल गेल अछि। एहनमे यदि 18 महीना धरि कोनो गूगल अकाउंट नहि खुजल तऽ प्रयोगकर्ता ओ फीचरके प्रयोग कऽ कऽ जेकरा संग पासवर्ड शेयर केने छथि ओ अहाँके गूगल अकाउंट लॉग इन कऽ सकैत अछि। ओ लिंकके खोलि कऽ अहाँ ओहि व्यक्तिके ईमेल I D तथा फोन नंबर आदि राखऽ सकैत छी जाहिसँ अहाँके अपन अकाउंट हुनका दऽ सकैत छी। इच्छा पत्रके रूपमे गूगल 10 गोटे व्यक्तिके नाम जोड़ऽ के विकल्प प्रदान करैत अछि। मृत्युके बाद फेसबुकमे सेहो एहने एकटा फीचर अछि जाहिके लीगेसी कॉन्टैक्ट कहल जाइत अछि।